गोर लगै छी अपना सबके मिथिला संस्कार पर स्वागत करै छी। चारिम दिनके कथामे सतीके छलए दहन आओर पवित्रताके एकटा कथा अइ। एकटा राजा रहथिन, हुनकर जे बेटी दूटा रहनि, एकटा सुकम पवित्रता रहथिन, एकटा कुमर बृजमान रहथिन। ओ जे छथिन से मुनि सबके बड्ड सेवा करै छथिन। नन्दवनमे एकटा कुटी बनाकऽ मुनिके सेवा करऽ लगलखिन। सेवा करैत करैत बहुत दिन बीत गेलनि। नन्दवनमे एक दिन आगि लागि गेलनि। एकटा सिद्ध पुरुष जे रहथिन से भीख मांगऽ जाइत रहथिन। हुनका एकटा कौआ जे छनि से माथपर हागि देलकनि। कौआके श्राप दऽ देलखिन जे जो तो जरिकऽ भस्म भऽ जइहे। ओ भीख मांगैत मांगैत गेलखिन पवित्रताके ओहिठमन। पवित्रता जे रहथिन से हुनकर कुमरके रहथिन बहिन, हुनका लगमे गेलखिन भीख मांगऽ ला। हुनका बहिनके पता चलि गेलनि जे नन्दवनमे आगि लागि गेलैए, आब कोन उपाय हैत, हुनकर बहिन जरि जायत। ओ जखन एलखिन सिद्ध पुरुष तऽ कहलखिन कि जे हमरा भीख दिअ। कहलखिन कि जे नन्दवनमे आगि लागि गेलऽ, जे हमरा बहिनके पहिले बचा कऽ अहाँ लाउ तऽ हम अहाँके भीख देब, तब तक हम तुलसीके बेर दै छी। कहलखिन कि हम अहाँ हमरा अहाँसँ हम भीख लेबऽ एलियै कि हम अहाँके काज टहल करऽ लए एलहुँ हँ, हम अहाँके टहल नहि करब। कहलखिन कि हम कोनो कौआ छी जे सब लैट्रिन कऽ देलक तऽ अहाँ श्राप दऽ देली जे जरि जइहे, हम कौआ नहि छी। सिद्ध पुरुष बुझलखिन जे हमरासँ ई बलमानी अइ, हम हिनका किछु नहि कऽ सकै छी। दौड़ कऽ गेलखिन सिद्ध पुरुष नन्दवनमे तऽ देखै छथिन पूरा नन्दवन जरि गेल छनि, हुनकर बहिनके कुट्टी खाली बाँचल छनि। ओ बाबाके कहलखिन जे अहाँ किया तपस्या करै छी? तऽ कहलखिन हम वर ला तपस्या करै छी, मुनि सबके सेवा करै छी। अहाँके बहिन हमरा कहलक देखऽ ला, अहाँके बहिन अइ पतिव्रता, अहाँके बहिन हमरा कहलथि देखऽ ला, ताहि दुआरे हम एलहुँ हँ। कहलखिन हमरा किछु नहि भेलै, कुशोके लेप नहि लागल, हम मुनिके सेवा करै छी, अहाँ जाउ हमरा बहिनके कहि देबनि। ओ गेलखिन, ओ बहिनके कहलखिन, भिक्षा लेलखिन आ गेलखिन ओहिठमनसँ। ओ जे मुनिके सेवा करथिन तकरा कुमरके कहलखिन हे अहाँ जिन्दगी भरि कुमारी तऽ नहि रहब, आइके काल्हिके योग्य अइ अहाँके विवाहके, जाउ अहाँके विवाहके योग्य तऽ छलऽ नहि, लेकिन आइ काल्हिके कनिक काल अहाँके विवाहके योग्य अइ, जाउ भोरे भोरे मन्दिर माताके, जे पुरुष भेटत हुनकासँ हुनका अहाँ पति मानि लेब। भोरे भोरे गेलखिन कुमारी मन्दिरमे, मन्दिरमे गेलखिन आ निकललखिन तऽ देखै छथिन एकटा कोढ़िया टप टप चुबैत। पहिल दृष्टि हुनके पर पड़लनि। सती सब रहथिन, हुनका की केलखिन वरमाला धऽ देलखिन, हुनकासँ विवाह करऽ लगलखिन। आब हुनका सेवा दिन राति करऽ लगलखिन। बहुत दिन जहन बीत गेल तऽ कोढ़िया कहलखिन एक दिन कि जे हम नहि जीब, आब हमरा बेसी दिनके नहि अइ जीबऽके, से अहाँ हमरा लऽ कऽ तीर्थ यात्रा घुमा दिअ, काशी लऽ चलू हमरा। कहलखिन ठीक छै। कुमारी की केलखिन ढाकीमे धेलखिन अपना पतिके आ माथपर लऽ कऽ गेलखिन पतिके लऽ कऽ तीर्थ यात्रा कराबऽ। एकटा कोनो मुनि जे रहथिन से सूलीपर तपस्या करैत रहथिन, हुनका धोखासँ कनि ढाकी सटि गेलनि, से हुनकर कनकना उठलनि शरीर, सूलीपर रहथिन, सौँसे भोका गेलनि, हुनका कनकना उठलनि शरीर। ओ मुनि नहि देखलखिन आ नहि सुनलखिन आ कहलखिन जे कोढ़िया ला तो एते बेचैन छै से सूर्य उगिते तोहर पति मरि जेतौ। आब तऽ सती जे रहथिन से बेचैन भऽ गेलखिन। कहलखिन आब हम कोन उपाय करबै हे भगवान। ओहिठमन तपस्या करऽ लगलखिन, सूर्यके उगऽ नहि देथिन। 7 दिन 7 राति बीत गेल, सूर्यके नहि उगऽ देथिन। कहथिन हम सूर्यके जखने उगती तखने हमर पति मरि जायत। लेकिन मुनियोके श्राप जे छै से बेसफल नहि जेतै। की भेलनि, सूर्यके कनि काल उगलखिन, हुनकर प्राण जे पुतली रहनि से निकालि कऽ लऽ गेलखिन। तखने सब ब्रह्मा विष्णु महेश सब एलखिन तऽ कनि काल ला विधवा भेलखिन, तखन फेर हुनकर पति जीवित भऽ गेलनि। कोढ़िया जे रहनि टप टप चुबैत से एकदम नीक राजकुमार, सोने रूपेसँ छाड़ल राजा रजबार जकाँ एकदम राजकुमार भऽ गेलखिन। तखन कहलखिन भगवान सब जे एहन सती पत्नी जे रहत तऽ किनको बचा लेत। सती बिहुला जे रहथिन से अपना पतिके बचा लेलखिन, सावित्री जे रहथिन से अपना पतिके बचा लेलखिन, अनसुईया जे रहथिन से अपना पतिके बचा लेलखिन, ई कुमारी छलखिन से अपना पतिके बचा लेलखिन। इतिहासमे हिनका सबके नाम रहत, मृतभुवनमे हिनका सबके नाम रहत, हिनका सबके पतिके बचाबऽमे मृतभुवनमे नाम रहत। जे अपना पतिके सेवा करै छथि चाहे जेहने छथि, हुनका जे सेवा करै छनि हुनकर सेवा विफल नहि जाइ छनि, हुनकर सेवा रहबे करै छनि। एहि कथामे अपना पतिके सेवा करू, अपना पतिके अपना पति धर्म निभाउ, अपन सासुरके लोकक सेवा करू, लोकक सेवा करू, बुझू समझू जे हमर ई लोक अइ, हमर वेद अइ, ओहि ला ध्यान दिअ। अपने सबके ई वीडियोमे इएह छलए। अपने सबके नीक लागत तऽ चैनलके सब्सक्राइब करऽ नहि बिसरबै, जरूर सब्सक्राइब करबै, जरूर लाइक करबै। किछु कमी हैत तऽ सएह हमरा कहबै, ई नहि जे नहि कहबै जे हँ ई कमी अइ, हम सुधारैके कोशिश करबै। अपने सब जरूर कहबै। जय मिथिला, जय माताजी।